अपन पहचान और हम बेटी से छी मिथिला शान। गोर लगै छी सब गोटा के। हम छी रिंकी, अहाँ सबके अपन श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में फेर से एक बेर स्वागत अछि। आइ हम बहुत ही बढ़िया, बहुत ही नीक रेसिपी के साथ एलहुँ हँ। ये चिकन भुना मसाला, ई बहुत ही झटपट बनैया और एकरा राति में अहाँ डिनर में बना कऽ खाउ तो बहुत ही स्वदगर, बहुत ही नीक लागत। तऽ चलू हम एकरा केना बनेलहुँ हँ अहाँ सबके संगे शेयर करै छी। ओहिसँ पहिले अहाँके हमर कोनो रेसिपी नीक लागैए तऽ अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशनके संगे जरूर शेयर करू और हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर करऽ नहि भूलू एकदम। तऽ चलू हम बताबै छी केना हम बनेलहुँ हँ ई चिकन भुना मसाला। तऽ देखू, सबसँ पहिले हम की केलियै, चिकनके खूब बढ़िआँसँ धो कऽ एकरा रेडी कऽ कऽ राखि लेने छी। जेनाकि हम एकरा गर्मो पानिसँ खूब बढ़िआँसँ धो लेने छी। ई हमर एकदम खूब बढ़िआँसँ साफ चिकन अछि। एहिमे हम ड्राइ मसाला मिलेबै। 1 चम्मच कनि नमक डाललहुँ हेँ, स्वाद अनुसार अहाँ कनि नमक डालू, कनि हल्दी पाउडर, कनि लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच भरिकऽ अदरक लहसुनके पेस्ट डालबै आओर एकरा खूब बढ़िआँसँ हम स्पूनसँ मिला लै छियै। एकरा मिला कऽ हम की करबै, 10 से 15 मिनटके लेल हम एकरा छोड़ि देबै। उम्हर हमर गैस पर एकटा पैन गर्म भऽ रहल अछि, तब तक इम्हर चिकन 10 से 15 मिनट भए जायत। इम्हर हम खड़ा गरम मसाला किछु भुनबै, जेनाकि खड़ा धनिया, खड़ा जीरा आओर ई खड़ा गरम मसाला। जेना 2 चम्मच खड़ा धनिया, 1 चम्मच खड़ा जीरा आओर 2टा हरी इलायची, 2टा दालचीनी, 4-5टा लौंग आओर ई काली मिर्च 4-5टा। ई सबके हम एकदम मीडियम फ्लेम पर हम भूनि लेबै आओर एकरा भूनि कऽ ठण्डा कऽ कऽ हम एकरा पाउडर बना लेबै। ई भुना गेल अछि, हम एकरा ठण्डा हुअ लेल धऽ दै छियै। इम्हर कड़ाही गर्म हुअ लेल गैसपर चढ़ा देने छियै। ओहिमे हम रिफाइंड तेल डाललहुँ हेँ। ई ड्राइ चिकन हम रिफाइंड तेलमे बनेबै। हमर तेल गर्म भऽ गेल अछि। आब हम चिकनके एक एकटा पीसके डालने चलबै। एकरा हमरा फ्राइ नहि करऽके अछि, एकरा हमरा भूनऽके अछि। मात्र 3 से 4 मिनट हम एकरा भूनबै। देखू, एहि तरीकासँ हम एकरा एकदम फ्राइ नहि करबै। ई हमर देखू भुना गेल अछि। हम एकरा की करबै, एकटा प्लेटमे निकालि लै छियै। आब देखू, हम दोबारो डालि रहल छी। इएह तरीकासँ हम की करबै, सारा चिकनके भुनि कऽ निकालि लेबै इएह तरीकासँ। तऽ देखू, हम सारा चिकन भुनि कऽ निकालि रहल छी। अब इएह जे बचल तेल अइ, इएहमे हम तड़का लगेबै। जेना कनि जीरा डाललहुँ हेँ 1 चम्मचके करीबमे आओर 3-4टा सूखी लाल मिर्च डालि दै छियै आओर एकरा खूब बढ़िआँसँ हम भुनबै। ई भुना गेल अछि। इम्हर हम की केलियै, 4 से 5टा प्याजके हम एहि तरीकासँ काटि कऽ डालि देलहुँ हेँ आओर एकरा खूब बढ़िआँसँ भुनबै, जब तक एकर कलर प्याजके चेंज नहि भऽ जाय, एकदम लाल नहि भऽ जाय। तऽ देखू, ई प्याज एकदम लाल भऽ गेल अछि। आब हम की केलियै यऽ, मिक्सीके जारमे एकटा बड़का टमाटर हम पीस कऽ पेस्ट बना लेने छी, ओकरा डालि देलहुँ हेँ आओर ई दुनूके हम अखन 3 से 4 मिनट खूब बढ़िआँसँ भुनबै। देखू, कते बढ़िआँ भुना गेल अछि ई। आब एहिमे हम की करबै, ड्राइ मसाला सब मिलेबै। कनि हल्दी पाउडर, कनि स्वाद अनुसार नमक अहाँ दियौ अपन, कियाकि एहिमे हमरा ज्यादा मसाला ड्राइ नहि पीस डालऽके अइ पीस कऽ, कियाकि पहिलहोसँ भुनि कऽ जे पीसने छी, पाउडर बनै छै, उएह डालऽके अइ। कनि हम लाल मिर्च पाउडर डाललहुँ हेँ, कनिक धनिया पाउडर डाललहुँ हेँ। एहिमे अब हम ज्यादा मसाला नहि डालबै आओर ई सबके खूब बढ़िआँसँ भुनबै 3-4 मिनटके लेल। ओकर बाद हम की करबै, एहिमे 1 चम्मच भरिकऽ अदरक लहसुनके पेस्ट सेहो डालबै आओर अदरक लहसुनके पेस्ट डाललाके बाद हम एकरा की करबै, खूब बढ़िआँसँ भुनबै। जब तक एकरमे से खुशबू नहि आबऽ लागै, तब तक हम मसालाके भुनिते रहबै। तऽ देखू, कतेक बढ़िआँ मसाला भुना गेल अछि। आब हम एहिमे डालबै जे ओ जो भुनि कऽ मसालाके पाउडर बनेने रहियै ने, ओ डालि दै छियै। आब हम ई डाललाके बाद एकरा हम आरामसँ भुनबै 5 से 10 मिनटके लेल। अहाँके पानिके जरूरत अइ तऽ पानि डालि कऽ भुनू। देखू, हम पानि डाललहुँ हेँ। हमरा पकड़ऽ लागल छलै, तऽ हम एकरा पानि डालि कऽ एखन खूब भुनबै मसालाके। तऽ देखू एकर ऊपरसँ तेल आबऽ लागल। इम्हर हम की केलियै, किछु खड़ा ई लहसुनके कलियाके छील कऽ डाललहुँ हेँ। एहिसँ की हैत जे चिकन भुना मसाला अहाँ बनायब ने तऽ ओ बहुत टेस्टी आओर बहुत नीक लागत खायमे। जहन ई लहसुन पाकि कऽ अहाँके मुँहके अन्दर जायत तऽ बहुत टेस्टी लागत। तऽ देखू कतेक बढ़िआँ हमर ई मसाला भुना गेल अछि। एहिमे हम की कऽ रहल छियै, एकदम फ्रेश घरके दही 2 चम्मच फेँट कऽ हम डाललहुँ हेँ। एहि समयमे अहाँ गैसके फ्लेम एकदम मीडियम कऽ दियौ, नहि तऽ दही फाटि जायत। एकरा हम कंटिन्यू 3 से 4 मिनट चलाबैत रहबै, एकरा भुनबै। अहाँ एक बेर ई तरीकासँ ड्राइ चिकन बना कऽ खाउ रातिमे डिनरके साथ, खूब बढ़िआँ लागत, बहुत ही नीक लागत। तऽ देखू ई कते बढ़िआँ दही मिल गेल अछि मसालामे। अब ई देखू मसालासँ तेल ऊपर आबऽ लागल। एहिमे अब हम की करबै, जे चिकनके भूनि कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै आओर चिकनके डाललाके बाद मसालाके साथ हम एकरा 10 से 15 मिनट भुनबै। एकदम मीडियम फ्लेम पर एकरा हम भुनबै, एकदम मीडियम फ्लेम पर। हाई फ्लेम पर हम मसालाके साथ चिकनके नहि भुनबै, नहि तऽ टेस्टी चिकन अहाँके नहि बनत। आब हम एकरा की करै छियै, मिला कऽ चिकन आओर मसालाके एकरा हम ढकि दै छियै। आब हम एकरा ढकि ढकि कऽ खूब भुनबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ तेल ऊपर आबऽ लागल मसाला आओर चिकनके ऊपरसँ। ई एखन भुनायल नहि। एहिमे हम की केलियै, 1 चम्मच भरिके चिकन मसाला डालि देलियै। हमरा एहिमे आब पानिके यूज एकदम नहि करऽके। हम एहिमे एकदम पानिके यूज आब नहि करबै। अगर मसाला भुनऽ कालमे अहाँके पकड़ऽ लगैए तऽ कनिक अहाँ डालि सकै छी, ओना हम एहिमे पानि नहि डालबै। आओर एकरा एकदम मीडियम फ्लेम पर हम एकरा ढकि ढकि कऽ भुनबै। अहाँ जब तक एकरा भुनब नहि तऽ एकर कलर बिल्कुल चेंज भऽ जायत। देखू, आब हम ढकि दै छियै। तऽ देखू, 5 मिनटके बाद फेर हम चेक कऽ रहल छी। कतेक बढ़िआँ कलर एकदम बिल्कुल चेंज भऽ गेल ने? तऽ देखू कतेक बढ़िआँ एकर कलर आबि गेलै। एकदम आब करीब करीब भुनाए गेल अछि। अहाँ एकरा रोटी पराठाके साथ बना कऽ खाउ, बहुत ही नीक लागत। ग्रेवी वाला चिकन तऽ हमेशा बना कऽ लोक खाइते अछि, लेकिन ई तरीकासँ अहाँ एक बेर चिकन बना कऽ खाउ। देखू, हमर ई चिकन बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम गैसके ऑफ कऽ दै छी। अहाँके डिश ऑफ कऽ कऽ हम एकरा देखायब कि कतेक बढ़िआँ ई चिकन बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा ढकि देलहुँ हँ, 10 मिनटके बाद हम देखा रहल छी। तऽ लिअ, कतेक बढ़िआँ ई देखू, एकदम भुनल चिकन मसाला बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब एकरा बनाउ। फटाफट उठू आओर जाउ बनाउ आओर अहाँ हमरा एक कमेंट्स करू कि अहाँके रेसिपी केहन लागल। नीक लागल तऽ जरूर एक कमेंट्स करू। धन्यवाद।